अरे आम चुरा के भज छै भैया, आम चुरा के भज छै भैया, जम के खूबे खेबै, भोरे सिमरिया जेबै, भोरे सिमरिया जेबै, हाँ गंगा में डुबकी लगेबै, आ कि भोरा सिमरिया जेबै। राम जी के इच्छा से ढोरायपुर से जजमान फोन केलक आ कहलक कि से यौ पंडित जी अहाँके निमंत्रण दऽ रहल छी, आइ हमरे ओतऽ के निमंत्रण यऽ। ओनाहि तो लखनदर बाबू ओतऽ मूड़न के दही चूड़ा के भोज खा लेलहुँ, से साला के एकदम जना लागैया 80 मन पेट में यऽ। आई के गोबरा सँ अंगना निपै छी, केने छी बरथ हम उपास, आहे केने छी बरथ हम उपास हे, पंडीजी के भोजन आंगन में कराएब, व्रत होतै हम रो सफल हे, भौजी, होतै। केला के पत्ता लेके आबि गेली। लोएली? हाँ। कहली दाइ धो देली पत्ता के, कनी बढ़िया से नीक से धो के नहीं लेने ली कल पर से? कहाँ धोलियै, ओनाहिते लेके हम कटलियै। तऽ जाउ ने ओकरा कल पर से जे छै धो के बढ़िया से, आ कहली कि डगरा में हाँ। चूड़ा आम सब कनी निकालू ने जल्दी, बड लेट भऽ गेलै। कहली बाबूजी कतऽ गेलखिन? बाबूजी के हम की जानी गेलियै कतऽ गेली। बुझक हुनका कहलियै छै जे कनी पंडीजी के देखथिन, आ बुझिया के कहाँ चलि गेलखिन। जाउ अहाँ कनी सामान सब ओरियाउ, लाउ जल्दी धो के बढ़िया से नीप दै छै। पंडीजी ओ जजमान, कहली मोटा में कथी सब छै यौ, बड भारी लगै छै। तऽ भारी नहि लगतै यौ, सेब छै, केला छै, नारियल सब छै, आ ओहो चूड़ा छै, एहिमे तऽ ओ। कमिए नहि छै, तते यानी दै छै से। जजमान एतऽ जते दक्षिणा भेटल सब इहे मोटा में हाँ हाँ, डालल है ने? तते दक्षिणा दऽ देलकै से इएह मे छै। हो चलू चलू। अहाँ तऽ की व्यवस्था छै? आम के सीजन है तऽ हाँ। आम चूड़ा के व्यवस्था केने छी पंडीजी। कते मंगेने छियै? उहे 1.5 किलो। रुकू रुकू रुकू, की भेल? 1.5 किलो में की हैत यौ? है भुसुआबै अथी कर छी, 150 खाइ छियै। 150 आम अहाँ खाइ हाँ छियै? यौ। अरे बाप, देखे से तऽ नहीं लगै है कि अहाँ 150 आम खा जेत होबे। देखे के बात नहीं छै, आ खाए लगब तऽ के ओहो काज चल लागि जाय, 150 इएह में अथी भऽ गेल यौ। अच्छा ठीक है, तऽ ओहि ला नहीं घबराउ, हाट पर जाके एक छिटा आम हम मंगा लेबै। लेकिन हाँ से है, ओहि काज में कुछ चीटी नहीं करो, हमरा चाही मालदह आम कठगर। मालदह आम? हाँ, बिज्जू सब नहीं खायब। बिज्जू नहीं खाइ छियै? नहीं नहीं नहीं, बिज्जू ये खाइ लग जाब यौ। अच्छा अच्छा ठीक है, चलू ना चलू ना, माले दऽ के व्यवस्था केने छियै। हाँ, जते वएह आम मन सब करत चाही। ना तते भरि इच्छा खायब। राधे राधे राधे। यौ पंडीजी। हाँ हाँ ढराय बाबू, कहियौ कहियौ। कखनी अहाँके हम फोन केली आ एते लेट कया रहल यै? हाँ बुझियौ अहें फोन केने छलियै से? देखियौ देखियौ यौ, हमर नंबर नहीं पहचानै छै का? नहीं नहीं, हमरा मालूम छै, लेकिन ढोरायपुर से कोई आदमी फोन केने छै। चलियौ चलियौ, अरे हमर पुतौ जे है व्रत केने है, हाँ। आ अपने भोजन करबै तब ने ओकर व्रत टूटतै। आँय? हाँ यौ, कनी समय लागि गेल, प्यारे प्यारे एलहुँ। हाँ। राधे राधे कहिते एलहुँ, बाधे बाधे की कहै छी, तें जाके समय लागि गेल। कोनो हम मोटरसाइकिल चढ़ै छी जे हम हुरहुरा के चलि से आउ? कहीं हम मोटर नहीं साइकिल नहीं चढ़ै छी का? प्यारे का प्यारे प्यारे कहाँ से कहाँ चलि जाइ छै अपने। उएह ने बात, उएह छै। आबि गेलहुँ ने, बात खत्म भऽ गेलै। चलू चलू, आब अहाँके पुतहु के बड़ा टूटि गेल। ये तऽ बुढ़वा के कखन कहलियै पंडीजी के लऽ कऽ आबे ला, धुर जाओ कहै नहि छै। तखन से हमरा भूख से जान जा रहल है। हम सोचलियै छल कि पंडीजी के खिया पिया के निचैन भऽ जायत, आ नीप पोति के सब चीज तैयारी कऽ के रखने छियै, अखन तक पंडीजी नहि एलै हन। बाबूजी जे छथिन ने बुढ़वा, एगो काम करे ला जाइ छथिन तऽ जेम्हरे दर बैठ रहै। हाँ हाँ, राधे, हम राधे, बैठल छलियै का, राधे, बैठल छलियै का। राधे। जखने अहाँ कहलियै पंडीजी के बना के आनू, तखने से बना बैठल छलियै। आबि गेलखिन पंडीजी। अखनी पंडीजी के साथ में लऽ के एलियै हँ। ई अहाँ जे छै कतऽ कहाँ तो हम बैठल छलियै। राधे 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 कृष्ण दिअ राधे जल्दी। कृष्ण राधे। आसन लगाओ पंडीजी के लेल। जल्दी करू जल्दी करू, विलम्ब नहीं करियौ आप। सब चीज हमरा व्यवस्था समय भेलै नहि पंडीजी। आवते। सब चीज व्यवस्था भेलै, आम है, चूड़ा है, बहुत सब देर से व्यवस्था हिनकर भेलै। हम इंतजार करै छलियै कि आब एथिन पंडीजी, आब एथिन। लगाओ। कते लेट लगा देलखिन। हैं? लगाओ आसन। लेट कोना नहि लगतै, एगो अहें जजमान छी हमर। हाँ। कि बाहर गांव के हमरा देखै पड़ै ये। से तऽ सहिए कहै छै का। बस, अहाँके बात बहुत करै काज छी। रहै है। बैसू बैसू पंडित जी। राधे राधे। स्थान ग्रहण करू, 20 से स्थान ग्रहण काटि करू। दियौ। जल्दी काटू, बुझियौ आबि गेलै तऽ आब जल्दी जल्दी से बैठू अपना। कनि चैन भऽ जेबै। की कहै छी, जखनते हम घर से आहा हा विदा होइ छी सतनाम, तखनते रास्ता पेरा में जजमान सब रोकि लैया, पंडित जी कहाँ जाइ छी कहाँ जाइ छी। अब की करी, केकरा रोकतै? है ये ये एना देल जाइ है, हाँ, एना देल जाइ छै। अभी एना दियौ ना। एगो लुइरो नहीं या पत्ता बिछबै के तरीका से बिछैया ना। हमरा अरे भूख नहीं, से नहीं। जान जाए है, हम कहै छियै कि जल्दी से पंडित जी खा ले। एना दियौ। बुझियो बुझियो बुझियो। बाप रे बाप। देखियो। देखै जाय? है है या मार दो तोरा। हाँ हम मजाको लगब अहाँ सबके, मजाको लगब जे मजाक करै छी अहाँ की सबके। कहै छथिन, गर्मियो बड़ा छै, मोन हमरा जे छै एकदम नहि ऑल तमसाउ, बॉल नहि भेल यऽ, तमसाउ। बुझलखिन? अलबल भेल यऽ, हेलो। हमरा नहि अलबल भऽ गेल। आँय, हम जे एते दूर से एलहुँ हन प्यारे, दाय, पानि, पानि लाउ। हमरा की हाल भेल? पानि दी, पानि दी। प्रेम से अपने जे है भोजन करियौ। ला, दाय, ला, आ अल्लू प्रेम भाई, से दियौ आब एकदम। पुतहु के। आधा किलो चूड़ा आ दिअ मालदा आम, रख जाओ शुद्ध कर दिया। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे। पुतहु हमर कहलकै 12 बजे हम जे पारण करवा लेबै, हाँ। लेकिन अपने लेट कऽ देलियै। यौ सरकार की कहै छी? आँय? अरे एगो अहें के ढेला से नहीं हमरा पेट भरत। ज्यादा नहीं ना दियौ, कन के खाइ छथिन पंडित जी। एते कथी? ए हे हे। अरे राखू ना, अग्गा बांध दियौ एहि पर गाड़ि के। बस बस आब दियौ। अच्छा हम मालदा दियौ एकदम गछपक्कू। आ हीरो वाह, ई कोन आम है, ई कोन आम है? आँय? अरे है, पंडित जी हमरा की घर में पाल पर के आम छै। पाल पाल पर का आम है, पाल पर का तऽ और नहीं हम खाइ छी। आँय? गछपक्कू आम दैतो, यौ आ ई पंडित कोन जी। सड़ल आम देलहुँ अहाँ? ई पाइक केहन दाग भऽ गेलनि, मधुर लगतनि खेथिन तऽ। हमरे यहाँ सिखबै छी, कहै नहि कान मिठाई नहीं तऽ लागत। है चुप अहाँ जजमान। खा खा खा। अरे कहै नहि छै कहावत में हाय कि सड़ल गया पंडित जी के दान स्याह वाला पैर। हाय, ओ जते जेमे- सड़ल पाकल या तते सबटा आम हमरे दै छै। अरे सबटा पंडित जी, हटा दैयै, हम कचरा सब वाला जे हटा खाइ दैयै। छियै, ई तऽ आहा। रसगुल्लो के रस से ई वाला बाप रे पंडित बा, जी के ना। एकदम देसी मालदा छै अरे हमरा देखी, गाछ के टूटल। हमरा कठगर दिया, कनिया, कठगर कनिया, दिया, कठगर, चक्कू जैसे से गाय। काटि कऽ ओकरा हटा दियौ आ तब दियौ। गछपक्कू दै तू से नहि आ पाल पर का आम दऽ देला। एकदम सी नंबर के पाल पर का आम हटा अपने दे। खाइ ला राखू। जेनाहिते मनुख के जे है आइ मोसवृद्ध भऽ जाइ छै, बाबूजी अहिला भऽ जाइ है देह में, हाँ। दिना भऽ जाइ छै, तेनाहिते बुझियौ जे आम के फलो में भऽ जाइ तरह तरह के हम बीमारी। तऽ कहलियनि पंडित जी अपने से छील लिथिन आ गारि लिथिन तऽ और बढ़िया होइथिन, बुझलखिन? एकदम पैक गेल छै, हम केना एकरा गारबै, सबटा रस चू जेतै। रह दियौ, रह दियौ। आ ई सड़ल आम हमरा खाहे? आँय? अरे 10टा दैतियै कठगर वाला गछपक्कू ठीक रहितै। आ ई यौ कोन आम दऽ पंडित जी, देलहुँ देखियौ अहाँ? जे कते सुंदर आम है। देखथिन देखथिन कते नीमन छै। कते अहाँ कहै छी चिक्कन सड़ल है, छै देखियौ तऽ। तोर में आम, ई कहै छथिन सड़ल, सड़ल नहि छै, दाग भऽ गेलै। ऊपर से जे बाबूजी तोड़लखिन, हम लोकि नहि पेलियै, सबटा गिर गेलै नीचा, उएह दाग भऽ गेलै। हाँ, शुक्र मनाउ कि अहाँके गाछ दरवाजा नहि पर कटै चलि जे एलहुँ हमर तें। पुतहु, ओ सबटा छोटा भऽ गेलै। नहि तऽ हम ई सड़ल आम खाइ लए आबियै। ये, आब देखथिन कहै छै नहि पान तऽ पान के डंटियो लऽ कऽ आदमी के जे- हमरा जे छै विध के सफल अरे करवा देथिन। खीबै के छल पंडित जी के तऽ बढ़िया आम किया नहि छाँटि के रखलहुँ? आँय? आ ई सड़ल पाकल आम दै छियै। बुझथिन हम कहलियै कहने छै नामो कमाबू। आँय? अरे अच्छा, जे भेलै से कटगर भेलै, आम जे खाउ छै ना, पंडित खाउ जी, ओ ना। खटहे रहै छै, ई नीक से पाकि गेल छै, बुझलखिन? शोभा लगेबै तैयो पेटे में जेतै आ गारि के खेबै तैयो पेटे में जेतै। हाँ। खाओ खाओ, कोनो बात नहीं। दियौ, दियौ। जल्दी जल्दी। धूप थोड़ा- तोड़ि थोड़ा के कर आब हमरा एकरा छाँटिये में हमरा 13 डिबिया तेल जलत। की कहै छी? आँय? ओना तऽ नहि सड़ल पाकल आम खा जइयै। बढ़िया से जे छै बेसी के खाथिन, कियाकि हमरा घर में आम के कमी नहि छै, जते खेथिन अमृत बुझियौ, अखनी आम के सीजन है, मालदा आम बुझियौ अमृत है, अमृत है मालदा आम। अरे अमृत ओना होइ है जब सॉलिड सॉलिड रहल आम तब। आ सड़ल पाकल आम दै छी अहाँ कहै छी अमृत छै। जल्दी अपने से हम अपने पंडित जी जे 3 बेर के खाइ छी, बुझलियै? सुबेरे, ओहिके बाद दोपहर में, ओहिके बाद साँझ में। किया ने छह सधा के मालदा खत्म खाइ केना? छै का। लपसी हम गारि दै छियनि, लपसी। हे देख। दियौ दियौ पूरा पट लाउ। कऽ दियौ। अरे व्रत हम केने छियै तऽ हम खिएबन बढ़िया से, तहने ने हिनकर आत्मा भरतन, तऽ ई जे छै मोन से हमरा आशीर्वाद देथिन। है लेथिन। आशीर्वाद बढ़िया जकाँ दियौ हमरा है देख। पुतहु के। आहा, रुक जाओ रुक जाओ, हाँ रुक जाओ। जय हो जय हो मंचुनियन देवी, जय हो। ई केकरा चढ़ाबै छथिन? मंचुनियन देवी के भेला? हाँ पंडित जी, के भेलै मंचुनियन देवी? अरे मंचुनियन देवी हमर बहू भेल। बहू भेल? हाँ। ओ। की बताबू, 1987 ईस्वी के बात छै। हाँ। दुनू प्राणी केहन बढ़िया रहै छलहुँ। हाँ। एक दिन एहन डकहा चलि एलै, की कहू अपने के, कना जाइया, ककरा कहिए के पतिएतै, जकरे कहबै सएह लतिएतै। एक दिन बेचारी तरकारी चीरै छलै। हाँ। छाजी के नीचा, अब उ छाजी पर जे कदीमा राखल छै। हाँ हाँ। की कहू सरकार, उ कदीमा गिरलै, हमरा कनिया के कपारे टिका के गिरलै। बाप के मैया। बुझियौ कदीमा तेहन निस्सन छलै, कदीमा फटलै नहि, लेकिन हमरा कनिया के कपार जरूर फाटि गेलै। बुझियौ स्पॉट मर्डर भऽ गेल। बाबूजी दू हाथ एकदम धरती फाड़ि के धसा देलकै हमरा कनिया के, आ उएह में बेचारी चित्रा के झटक में मारल गेलै। आइयो लोक सब कहै कदीमा बड़ नीक चीज होइ है का। कदीमा गिरे से इनकर कनिया के मौत भऽ गेल। खा सब भऽ गेलै, की कहै छी बाबूजी बुझथिन। ओहि दिन से बेचारी के हम कुछो खाइ छियै तऽ चढ़ा दै छियै, ओ नहि तो आम के सीजन छै, चढ़ा देलियै, कियाकि ऊपर में रौदी भऽ गेलै, आम सब फड़लै नहि, भगवान ऊपर आम सब फड़लै नहि, बरसात नहि होइ छै। कहलियन पंडित जी ऊपरो जाइ छथिन ई? नहि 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 नहि, एतऽ दऽ देलियै ओकरा नाम अरे से, ओतऽ नहि फड़ै खा है, गेलै। पानि नहि ने होइ है का, तें दुआरे रौदी है पड़ल, आ एतऽ मालदह आम फड़ै है का। खाओ खाओ हपा मारि कऽ। सब जय हो जय हो। पंडित जी खेथिन तहने हमरा। आओ पंडित जी आओ आओ, खाओ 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 हपा मारि कऽ। जा जा जा। भौजी बौआ ई की करवा रहल छी अहाँ? अयो पंडित जी के भोजन ने कराबै छियै। अरे हम पंडित जी के बजा के लेलियै हन। अरे तोरी के ई कतो साहब गेल से नहि के, वाह छत कतो साहब गेल पंडित जी से नहि के, हमरा क्षेत्र में बगी तबाही हिम्मत भऽ गेलै आबै के से नहि के, मोन तो है बड़ा सीधा छोट पकड़ के। कोन पंडित के तू बजा के लऽ एलही तू? आय आय हो, तू जे फोन केल छलाई पंडित जी के, हाँ। तो आवे में लेट कऽ देलकै, कल के अभी तक नहीं ले पंडित जी, तब जाके एकरा पूजा पर ही बैठल छले। आई पंडित जी के हम लऽ के एलियै हन, घीच के लेलियै हन। आय ई दादा परदादा सबके पिंडदान ई करबै है का? यो बौआ जब कहै छै एते देर से एलियै, जहन एलियै तऽ दुनू पंडित जी एलै, कहाँ से लऽ एलियै हुनका उठा के अपन? फेर कहाँ से लेलू? आ चीर देबै दम थाबै छी, आय सब काम हम कराबू, एकरा बजा लेलियै। अच्छा कोई बात नहीं छन, कोई बात नहीं, ठोर पकड़ के भगा देबै हम। इहो भोजन कऽ लेथिन। हे जजमान, अहाँ मार तोरो सार के फट्ठा या करके भगा ले कप्पा। जा जा बस। के है हरा संग, है हरा संग मान हरा संग, है तो हमरा से है हरा संग रे सार, तू के है सार, तू के छे है, तू के छे सार, हमरा सार कभी सार को मतलब की कहलबे है पाई दबा रे भाई, तू ना पाई दबा हमरा एते जजमान में तू जोते जाबे, तोरा से बेसी जोते छै जजमान भाई। भाई ए भाई एखन हम कोनो जजमान के कहबै एगो बोर्डिंग करा देले हमरा खेत में तऽ बोर्डिंग करा देते, हमहू कहबै कोनो जजमान के बेटे तू ट्रैक्टर निकाल देता रे, तोरा से कोन रोकै रे, जा फरिया ले जा ले, ए चल मार देबै एकरा हम, तोरो काट देबो। लाठी नहीं चमकाओ इहे में कपार चलो ना तब रोड पे रे मार काम उठा के ला रे बाबूजी, बेटी के छिछा देखथी। जा जा देखियो छौरी आम खाए है। ये मत ई तू कर वाले, ई कोन कर रहल छी तू? आ पंडित जी सब झगड़ा करे खैबे नहीं करते, बचल हम की? खा खा के मोटा जा गोबर भा जाए, माथा भर नहीं तो मरल जाए। पंडित जी के आम के रखल के जुठा देलकै, खा दुआरे घिनमा घेट भरल है तू। बाप रे बाप, देख देख कहियो आंख ने देखने छी दुनू। हाय जजमान, हाय जजमान, ये सब होइ छै। हाय जजमान, हाय हमरा एतऽ बजा के अहाँ अपमान कर रहल छी, पूरा बेइज्जती करवा रहल छी अहाँ। हम की अपमान अहाँ के करब? हाय ककरा अहाँ हरा संग सबके बजा लेलहुँ? बाप रे अरे भाई बाप रे, हम नहीं खाए छै का? हां जा के जा, हमरा पता पता हंसैत लेलकै। देखै छी हमर व्रत नहि सफल होइ गेल। हाय रे जजमान कोनो अथी नहि आयो, आज कुछ में पंडित जी देख रे मार ना ओकरा रे बाप रे बाप लुलुआ तो तू खा ले बाबू, तू खा। नहीं छै देखै छै लुलुआ तोड़ देबो हां अरे बाप हे लुलुआ भागै छी कि नहि भागै छी ए, तू भाग जो सबसे पूरा पहिले भागऽ हम आयल पड़तौ। छियै तकर बाद तू। एना से नहि होइ छै क्षेत्र हमर हमरा क्षेत्र हिम्मत में नहि ए जजमान यौ। ओकरा मुड़ी पकड़ के ठेलक नहि अहाँके क्षेत्र ठेलक नहि अरे शांत रहू ना एना करू अहाँ दुनू गोटा बैस के आम चूड़ा खाओ ए, केना दुनू गोटा खाउ बैस के खाओ केना पंडित खाउ जी, हम नहि गरमाउ नहि आम हम खा जाइ ले। छी। नहीं नहीं हम जाइ छी हमरा रास्ता यौ पंडित जी नहीं नहीं हम नहीं खाएब। पंडित जी हे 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 अरे जब आइबे गेलखुन बेचारा त दुनू आदमी माइल मिल व्यवहार के खा लिया ए, एकरा साथे खा ई कार्यक्रम कर लूठवा के साथे ए तोरा खाते तू सब किया मार छो पंडित जी नहीं खेता तो हम खा ले ये है पंडित जी बन जाओ आ बन जाओ हमर हां ओहे बंदा तो बाप गे रे दो गे दो ए उठो तो एतऽ से। तोरे खेला से बड़ तो पूरा होता अपमान अपमान हमरा कह रहल ये घोर अपमान नाम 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 बदले अपना भुसवा खा ले खा ले रे भुसवा ए तू भुसवा खा ले खा ले भुसवा खा ले रे हम खाइ छी पंडित जी ये भुसवा नहीं अरे बनैलिए भाई के बजा कर घर घर भी आसमान होती चले है अरे हट कर यो पंडित जी हम छील के दै छी हां दियो हम खेबै हां खा ना गे गे मटकी चक हट हे, सब आम खा ले जाए बचिया दियो बौआ जल्दी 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 छील के जल्दी दियो छील के दै छियै जल्दी जा हाय हाय तू हट कर भौजी पूरा आम हमरा देबै बख लकड़ी कहीं के यो पंडित जी हमरा भूख लागल छै लाओ बाबू, बाबूजी आम दे, आम दे। लाओ दियो बुआ जल्दी जल्दी ला जा लो ला ना भौजी ए देखक देखक जलमान सबके देल ने पार लागै छै यो पंडित जी त सुनल है खाओ खाओ प्रेम से खाओ हड़बड़ाओ ने कोई प्रेम से खाओ। हराम दै छियै यौ सबके सरलहाम दै छियै है जजमान ला ला बाप रे यो बाप पंडित जी हम खेबै हाय हट कर खेला केहन भऽ गेल बेटा दली यो पंडित जी वाह ए पंडित जी हट कर यो बौआ यो आरो दियो ना हमरा दियो ना भौजी दियो दियो भौजी दियो वाह हाय हाय हम नहीं खाब वाह कर हम नहीं खाब खा ले सार से तो हम रास्ता बता चल रास्ता में खड़ जा छै फरियाद से फरियाद सारा काट बाद वो तोरा गोली बर्बाद बने साला वाह होइ छै जा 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 की बुझै छी की रे हाय गोली ने बर्बाद बने गोली तो तोरा भरि दिन खा लिया तब लड़ाई करू अहाँ सब भरि दिन खा खा के लड़ाई करू साला वाह यो पंडित जी मारि देबो हाय पंडित जी वाला क्या की बुझै छी हां हां यो पंडित या पंडित जी यौ हाय बड़ मोन बढ़ गेल कथी ले ना खेला के करे तू जाय हमरा बड़ा खा ले बात छै करवा भौजी लिया बाहर निकल करवा लिया निकल बाहर निकल चल निकल जाइ छी मैं फरियाद से बाहर निकल पागल हो जाब हम बाहर हमरा की अहाँ के बरत सफल नहीं है ठाउर सरकार दे और मत तोरा और बोलै छी तोरा ठाउर सरकार जखन तक ये तोरा आ रे। सरकार देबो तोरा का छोड़ दे छु बाहर निकल गैर फाड़ देबो तोरा ले भाई तोरा खोचा ले बांस क देबो रे कोन दू मथिया लागले दुनू पंडित जी के बजा लेलकै चल, चल। सबटा ई बुढ़वा के गलती बुढ़वा के गलती है कना हम एगो पंडित जी के उठा के दोसर पंडित जी के उठा के तोरा ढौ सरकार तोरा ठाउर सरकार तोरा तोरा छोड़ देबो यो पंडित जी मारा तोरा छोड़ देबो गोली से खत्म हो जाता तोरा गोली से बर्बाद बो यो पंडित जी तोरा यो अहाँ सब कैला तू की लड़ै बुझै छी छी मारा पीट करू हम चल ना, चल। मारा पीट करू बात सुन।